जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमसब एखन दरभंगा एयरपोर्ट पर छी और अपने सब जानिते छियै जे 8 नवम्बर 2020 के एहि एयरपोर्टके शुरू कऽ देल जाइ छै और ताहिके बाद जे यात्री सभक सुख सुविधा होइ छै ताहिके प्रति जे ढिलाई छै सरकारके से हमसब देख सकै छियै। लगभग 2 साल भऽ गेलै और ताहिके बावजूद जे यात्री सबके बेसिक सुख सुविधा छनि, जे टर्मिनल तक पहुँचल है, जे ओतेक दूरी तय कऽ कऽ जाय पड़ै छलनि, ताहिके बाद ई एकटा पुलके निर्माण से कयल गेलै आओर एकर शिलान्यास जे छै से भऽ चुकल छै, लेकिन एखन तक ई गेट जे छै से शुरू नहि भेलैए। गेट यात्री लए नहि खोलल गेलनि हेँ जे एहिके एहि गेटके द्वारा ओसभ टर्मिनल तक पहुँच सकथि। आओर दोसर बहुत किछु बात करी तऽ यात्रीके जे भाड़ा छै, जे फेयर लागि रहल छनि हुनका सबके, दरभंगासँ चाहे ओ अहाँ दरभंगासँ दिल्लीके बात करी तऽ जे किराया लागि रहल छै से पटनासँ दिल्लीके अनुसार दुगुना लागि रहल छै, दुगुनासँ बेसी। आओर ताहि दुआरे जे छै से ई बात आबि रहल छै जे यात्री सबके जे संख्या छै से पटना दिस मूव कऽ रहल छै। तऽ आखिर एहि सब तरहके जे असुविधा छै या फेर एहि सब तरहके जे बात छै, ताहि सब पर काज केनाइ बहुत जरूरी छै या सरकारके एहिपर ध्यान देनाइ बहुत जरूरी छै, कियाकि दरभंगा एयरपोर्ट जे उड़ान स्कीममे अपन नाम एतेक बड़का बनेलक, जे नंबर 1 पर अपना आपके राखि रहल अइ आओर ताहिमे मिथिलावासी बढ़ि चढ़ि कऽ सहयोग कऽ रहल छथि। जहियासँ एकर उद्घाटन होइत छै, जहियासँ ई चालू कयल जाइ छै, तहियासँ लऽ कऽ आइ तक लगातार मिथिलाके जे लोक छथि, एहि जे दरभंगाके एहि एयरपोर्टके आसपासके जिलाके जे लोकसभ छथि, दरभंगा एयरपोर्टसँ यात्रा कऽ रहल छथि। आओर फेयर प्राइसके हम कहि सकैत छी जे फेयर प्राइसके अंठियाबैत जे हुनका सबके कनिक बेसी सेहो लागि रहल, ई कहि सकैत छियै जे फेयरके अनदेखा करैत जे हुनका सबके कनिक बेसी जे देबऽ पड़ि रहल छनि, ताहिके बावजूद दरभंगा एयरपोर्टके संचालित रहऽमे एतुक्का जे मिथिलावासी सब छथि, आसपासके जिलाके लोक सब छथि, बहुत बेसी हुनका सबके सहयोग रहि रहल छनि। आओर कार्गोके सुविधा कही तऽ सेहो भऽ गेलैए। बहुत रास चीज एहि एयरपोर्टसँ जुड़ल छै। मिथिलाके जे आगू बढ़ऽके बात छै, जे अगर हमसब किछु सालमे ई देख सकै छियै जे मिथिला उद्योगके मामलामे या फेर आब एम्स बनऽ जा रहल छै, तऽ तहियोमे एयरपोर्टके बहुत बड़का भूमिका रहतै, आगुओ रहतै आओर एखनो छै। पूरा सालके बात करी तऽ चाहे ओ गर्मीके मौसम रहै या फेर एखन अगर बरसातके मौसम छै, तहियोमे यात्री सबके गर्मीमे ओहिना रौदमे ठाढ़ भऽ कऽ टर्मिनल तक आगू जाय पड़ै छनि, अन्दर जाकऽ तहन फ्लाइट पकड़ऽ पड़ै छनि। आओर एखन ई बरसातके समय छै तऽ छत्ता लऽ कऽ जे बेसिक सुविधा हेबाक चाही, जे शेड हेबाक चाही यात्री सबके ठाढ़ होइ लए, से तक नहि छै। आओर छत्ता लऽ कऽ यात्री सबके ओहि जे गेट, एंट्री गेट छै, ततऽ इंतजार करऽ पड़ै छनि। ताहिके बाद टर्मिनल तक ओ सब पहुँचै छथि आओर अहिना कऽ कऽ ओ सब यात्रा कऽ रहल छथि। टर्मिनलके बात करी तऽ अन्दरमे जे बैसऽके व्यवस्था छै, ओतऽ प्लास्टिकके चेयर। हमरा लगैए जे अगर बहुत रास एहन अगर कॉमन एयरपोर्ट सब देखिए, ततौ एहिसँ नीक व्यवस्था अहाँ देख सकै छियै। आओर जे कि उड़ान स्कीममे जे नंबर 1 पर जे एयरपोर्ट जा रहल अइ दरभंगा एयरपोर्ट, तकर स्थिति एहि तरहक छै जे ओहिमे यात्री सबके बैसऽ लए प्लास्टिकके चेयर देल गेल छै, नहि कोनो एयरपोर्टके जे एकटा बहुत रास सुविधा छै, बेसिक सुविधा सब, से सब तक एतऽ उपलब्ध नहि करायल गेलैए। लगभग 2 साल होबऽ जा रहल छै आओर ताहिके बावजूद सरकारके जे छनि निगरानी एहिके तरफ, हमरा लगैए हुनका सबके बहुत जरूरी छनि जे एहिके तरफ ध्यान दैत। आओर जे सिविल एविएशन मिनिस्टर छथि, हुनको चाहियनि जे एहिके तरफ ध्यान दऽ कऽ एकर जे सुविधा सब छै, यात्री सबके जे सुविधा छनि, तकरा उपलब्ध करायल जाय आओर एयरपोर्टसँ जुड़ल जे आओर काज सब छै से करा कऽ दरभंगा एयरपोर्ट जहिना अपन नाम स्थापित कऽ रहल अइ, तहिना एतुका यात्री सबके जे सुविधा छै ताहिके देखैत सरकारके चाहियनि जे जमीन अधिग्रहण करऽके बात होइ या फेर ओकर एकर जे सुख सुविधा छै ताहिसँ रिलेटेड, एयरपोर्टसँ रिलेटेड जे चीज छै तकरा देखनाइके बात होइ, तऽ सरकारके चाहियनि बहुत एहिपर जे काज केनाइ बहुत जरूरी छनि, ताकि एतुका जे यात्री सब छथि, जाहि तरह अपन सहयोग दऽ कऽ दरभंगा एयरपोर्टके आगू बढ़ा रहल छथि आओर बढ़ि चढ़ि कऽ एहिमे हिस्सा लऽ रहल छथि, तऽ हुनको सबके सुख सुविधा भेटबाक चाहियनि, ताकि आसपासके जिलाके जे लोकसब छथि से पटनाके तरफ नहि मूव करथि, अपितु जे अपन जे दरभंगामे जे एयरपोर्ट छै ताहिसँ लाभ उठाबथि आओर हुनको सबके किछु सहूलियत भेटनि, चाहे ओ फेयरमे होइ या फेर आओर सुख सुविधामे होइ। अपने सब देखे सकै छियै जे ई जे पुलके निर्माण भेल छै से एखन तक चालू नहि कयल गेलै यात्री सब लए, जे ओ सब एहि टर्मिनल तक एहि गेटके द्वारा, एहि पुल पर जे गेट बनायल गेलैए या ई पुल जे बनायल गेलैए ताहिसँ अन्दर तक जा सकथि। तऽ अहिना अपने लोकनि सबके सोझा अबैत रहत मिथिलाके जे छोट पैघ हर अपडेट लऽ कऽ अपने लोकनिके सोझा अबैत रहब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, दरभंगा एयरपोर्ट, दरभंगा।